जय मिथिला जय मैथिली। केहन छियै अहाँ सब? आशा करै छी कि बहुत नीक होइब। जँ अहाँ सब पीके सर मैथिली चैनल पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै, आ संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग अहाँ तक पहुँचे। देखियौ, आजुक जे वीडियो लऽ के हम जे आयल छी ओ अछि मैथिली शब्द। मैथिली शब्द भऽ गेल और एहिपर हम पहिल बेर जे छै क्लास आ वीडियो बना रहल छी, जे कि बहुत गोटे हमरा कहै छलथि जे सर अहाँ एहिपर एकटा वीडियो बनबियौ, एहि सब पर क्लास दियौ ताकि औरो गोटेके मैथिली विषयके मातृत्व भाषाके जानकारी भेटतनि। तऽ देखियौ, एखनो जे अपन मिथिलामे जे छै बहुत गोटे जे छनि, जब बेसीसँ बेसी ओ की करै छै, आन भाषा यानी आन शब्दक प्रयोग करै छै, जेकि देखल जाय। और एहि वीडियोमे हम प्रयास करब, एहि बेर तऽ हम मैथिलीमे बना दै छी, मुदा नेक्स्ट बेर जे अगिला बेर से जे हम ई वीडियो बनायब जाहिमे हम हिन्दी शब्दक प्रयोग करब और मैथिली विषय रहत मैथिली, मुदा शब्द रहत, भाषा रहत हिन्दी। आनो भाषा भाषी लोकनि जे छै ओ मैथिली सीख सकै छथि, मैथिली सीख सकै छथि सकैत छथि। तऽ देखियौ, सबसँ पहिने हम ई पहिना जे शब्द लऽ के आयल छी ओ अछि जेठ और देवर का लड़का। ओकरा की कहल जाइ छै? जेठ और, यानी एतऽ हिन्दी शब्द भऽ गेल, जेठ और देवर का लड़का जो अछि ओकरा कहल जाइ छै जाउत। की कहल जाइ छै? जाउत। जँ हमर एहिबेरके क्लास नीक लागल होय, वीडियो नीक लागल होय, तऽ अहाँ सब कमेंट करब। हम प्रयास राखब जे 1000 सँ बेसी, यानी मैथिलीमे जतेक भी शब्द छै, शब्दकोश छै, ओहि पर जे छै से हम बारीकी से जे पूरा वीडियो हम अपलोड करी। तऽ देखियौ, सबसँ पहिने जेठ, जे जकरा अहाँके मैथिलीमे भैंसुर सेहो कहल जाइ छै, आ देवर जकरा अहाँके दियोर सेहो कहल जाइ छै, हुनक जे लड़का होइ छै ओकरा जाउत कहल जाइ छै। ठीक छै, चलू तब देखियौ अगिला प्रश्न अछि अहाँके, झगड़ा लगाने वाली महिला। झगड़ा जे लगबऽ वाला जे महिला जे होइ छै गाम घरमे, हिन्दीमे तऽ महिला कहल जाइ छै, ठीक छै। झगड़ा जे एकटा दूटा अहाँके गाम घरमे भेट जायत ओकरा कहल जाइ छै अगिलही, अगिलही, ठीक छै, अगिलगौनी सेहो कहल जाइ छै। तऽ ई अगिलही भऽ गेलै। चोर, चोर के जे छै मैथिली में की कहल जाइ छै? चुहार कहल जाइ छै। मैथिली में की कहल जाइ छै? चुहार। ठीक छै, अगिला शब्द देखियौ, साड़ी। साड़ी के मैथिली में की कहल जाइ छै? नुआ। की कहल जाइ छै? नुआ। नुआ एनुका मात्रा हेतै नुआ। ठीक छै। मूक बधिर, मूक बधिर जे होइया, जे बाजि नहि सकै छै ओकरा कहल जाइ छै बौक। की कहल जाइ छै? बौक। ठीक छै, मैथिली में बौक कहल जाइ छै। अंदर, ई हिंदी शब्द भऽ गेल, मैथिली में भित्तर कहल जाइ छै। की कहल जाइ छै? भित्तर। रसोई घर, रसोई घर में मात्रा इनका हेतै, रसोई घर, रसोई घर के की कहल जाइ छै? रसोई घर के मैथिली में कहल जाइ छै भनसाघर। भनसाघर की कहल जाइ छै? भनसाघर। पानी, हिंदी में पानी, मैथिली में की कहल जाइ छै? पानि। पानि कहल जाइ छै। की कहल जाइ छै? पानि। नमक, हिंदी में नमक, मैथिली में नून। की कहल जाइ छै? नून कहल जाइ छै। सरसों तेल, सरसों तेल हिंदी में भऽ गेल, मैथिली में एकरा करू तेल व करुआ तेल कहल जाइ छै। करू तेल व करुआ तेल, ठीक छै। महिला, महिला हिंदी में महिला, मैथिली में मौगी, मैथिली में मौगी। चाचा, हिंदी में चाचा, मैथिली में काका या पित्ती, काका वा पित्ती कहल जाइ छै। पिता, हिंदी में पिता या पापा, ओना मैथिली में शुद्ध में बाबूजी कहल जाइ छै। ओना आइ काल्हि जे छै से मिथिलो में पप्पा, डैडी, डैड अलग अलग शब्द के जे छै से प्रयोग करऽ लगलै, मुदा शुद्ध मैथिली में बाबूजी कहै छथि। हमहूँ सब बाबूजी कहै छलियै। चलू, माता, माता वा माँ के माय कहल जाइ छै। ओना माँ सेहो कहल जाइ छै मैथिली में, मुदा शुद्ध मैथिली में देखल जाय तऽ माय कहल जाइ छै। ओना my सेहो कहल जाइ छै, my, my, ठीक छै, my सेहो कहल जाइ छै या माय कहल जाइ छै, ठीक छै। ओना my जे छै से अहाँके अनादर शब्द भऽ जाइ छै, ठीक छै। भाभी, भाभी अहाँके भऽ गेल भौजी कहल जाइ छै। ओना हम 15टा लौलहुँ, 15 के बाद हम 16, 17, 18, ई मोटा मोटी अहाँके प्रयास या जे मैथिली में जतेक भी शब्द छै जे बोलचाल, बोलचाल में जे छै से प्रत्येक दिन यूज कयल जाइ छै, ओ शब्द सब के लगभग में जतेक भऽ सकै, चाहे ओ तरकारीसँ रिलेटिव होइ, चाहे ओ जे छै से डेली यूजके सामग्री होइ छै, या बोलचालमे की कहल जाइ छै, तऽ ओ सबटाके जे छै से जेना सालीके साइड कहल जाइ छै। तऽ मैथिलीके जतेक शब्द छै अहाँ सब एक बेर हमरा कमेंट करी कि की एहिपर आगू वीडियो बनाओल जाय। 15 के बाद 16, 17, 18 पर वीडियो बनाओल जाय तऽ निश्चित एहिपर हम अहाँके काज करबनि। या धन्यवाद।